आब थाना पुलिस के कोनो एको रुपया दे के जरूरी नहीं है। जी हाँ, किछु एहि प्रकार के घोषणा केने जे बिहार के गृह मंत्री सम्राट चौधरी जी, जे जेनाहिए बिहार के गृह मंत्री के पद सम्राट चौधरी जी संभालने, नया नया फरमान नया नया आदेश आबि रहल है। वएह बीच में एकटा ई फरमान आयल है पुलिस प्रशासन के लऽ कऽ कि लोक जे पहिले थाना पर जाइ छल या थाना पर जाइसँ डरै छल, कोनो प्रकारके शिकायत करैके रहै छलै, एफ I R करबऽके रहै छलैए, तऽ डरेसँ थाना पर नहि जाइ छल, किया तऽ थाना सबसँ पहिले हइ। तऽ किछु अगर शिकायतो करऽके रहै छलै या एफ I आरो करऽके रहै छलैए तऽ एहि डरसँ थाना पर लोक नहि जाइ छल कि ओकरा पाइ लागि जेतै। तऽ आब थाना पर जाइके जरूरी नहि अइ, अहाँ घरे बैठल शिकायत कऽ सकै छी, एफ I R कऽ सकै छी आ केकरो एको गो रुपैआ नहि दैके, एहि प्रकारके किछु फरमान जारी भेल। तऽ चलू आब विस्तार से बताबऽ जा रहल छी। जी हाँ, तऽ सम्राट चौधरी जी एकटा पोर्टल लॉन्च केलखिन हेँ जकर नाम है सिटीजन पोर्टल, शॉर्ट में कही तऽ CCTNS। ई पोर्टल अहाँ आब हाथे हाथ मोबाइल मोबाइल के गूगल पर जाकर सर्च करबै सिटीजन पोर्टल, तखन के खुलि कऽ अहाँके सामने में आओत, बिहार सरकार के एहिमे दृश्य देखाई देत, समझ लेबै कि इएह पोर्टल है। ओहि पर जाकऽ अहाँ एहिमे अहाँ एफ I R कऽ सकै छी फ्री में। ओहिके बाद जेना पासपोर्ट वेरिफिकेशन होइ छै, पुलिस वेरिफिकेशन या कोनो विषयके पुलिस विषयमे पुलिस वेरिफिकेशन होइ छलै ओहिके लेल, या पासपोर्टो वेरिफिकेशनमे देखै छलियै कि पहिले 5000 3000 अलग अलग थानाके सबके रेट बान्हल छलैए, पाइ लगै छलै, ओहिके बाद वेरिफिकेशन होइ छलै। ई बात अहाँ घरे बैठल कऽ सकै छी। एहिके अतिरिक्त जतेक शिकायत होइए थाना सम्बन्धी सब अहाँ ऑनलाइन कऽ सकै छी, या फेनो कोनो प्रकारके अगर फंक्शन करबाबऽके होइ जेना पूजा पाठ इत्यादि, ओहिके लेल थानासँ परमिशन लेल जाइ हइ, ओहो अहाँ ऑनलाइन लऽ सकै छी। कि ऑनलाइन ओहिपर फॉर्म मिल जायत, ओहि फॉर्म भरिकऽ सबमिट कऽ दियौ, अहाँके शिकायत दर्ज भऽ जेतै। ओतबे नहि, एफ I R जहाँ करबै तऽ ओकर जे है से एगो कॉपी अहाँके सेहो मिलत, अहाँके प्रमाण हैत। अगर पुलिस के लिए पुलिस प्रशासन ओहिपर एक्शन नहि लऽ रहल है, काम नहि कऽ रहल है, तऽ अहाँ लग ओकर सबूत सेहो एकटा मिलत। ओतबे नहि, एहि पोर्टल पर भ्रष्टाचार संबंधी जे कोई घूस मांगि रहल है, दलाली मांगि रहल है, ओ संबंधी शिकायत कर सकै छी। तऽ वास्तवमे ई बहुत बढ़िआँ एकटा सुविधाजनक हेतै अगर जते बात कहल जा रहल है ओहिपर अगर पूरा सही सहीसँ कार्यान्वयन कयल जाय तब। ओना तऽ सब किछुके लेल संविधान पहिलेसँ अइ, घूसखोरके लेल या फेर जे भ्रष्टाचारी अइ, पाइ लै हइ, सबके लेल, लेकिन ओहिपर सख्तीसँ सरकार काम नहि कऽ रहल अइ। वएह कारण अइ कि कानून रहितो लोक जे हइ से मनमानी करैए, जे अधिकारी होइ छै जे पबै छै ओहि पाइ लै छै या अपना हिसाबसँ चलैए। तऽ अगर सही सहीसँ वास्तवमे सख्तीसँ अगर काम हुए तऽ बहुत नीक हेतै। भ्रष्टाचार खतम करैके तरफ आ सुशासनके तरफ ई एकटा बढ़िआँ कदम मानल जायत। अखन ई तऽ नहि कहि सकै छी कि एहि प्रकारसँ कार्यान्वयन भऽ जायत एकर गारंटी अइ, लेकिन जे कदम बढ़ल अइ एकटा बहुत नीक आ सराहनीय कदम अइ। आ बहुत रास व्यक्ति इहो कहैत हेबै वीडियो देख कि सम्राट चौधरी के बारे में कहि तऽ रहल छी, लेकिन है पूरा बिहार के उजाड़ि रहल अइ, तोड़ि रहल अइ, गरीब सबके एना कऽ रहल अइ, इहो कहनाहार के कमी नहि। तऽ हम अहाँके पूछऽ चाहै छी कि कहऽ की चाहै छियै? घर केकर टूटि रहल अइ? जेकर अवैध है या सड़क पर कब्जा कऽ लेने है, या फेर जे ठाम ओकर अधिकार नहि हम कब्जा कऽ लेने ओकरा तोड़ल जा रहल अइ। एक तरफ तऽ विकासो चाहै छियै जे रोड सही हुए, विकास बढ़िआँ से होय, सब काम बढ़िआँ से होय, आ दोसर तरफ कहि रहल छी कि जे उजाड़बो नहि करियौ। तऽ उजाड़ि रहल अइ तऽ केकरा उजाड़ि रहल अइ? अवैधवलाके नहि उजाड़ि रहल अइ। जाबे तक अवैध समाप्त नहि कयल जेतै ताबे तक वैध धन्धा हेतै केना? अगर वैध सब कुछ हुअ लागे, सही सलामत प्रशासनिक काम हुअ लागे, तऽ निश्चित रूप से जे अवैध धंधा में लागल है, अवैध कब्जा केने या अवैध जे कुछ कर रहल है, ओकरा तकलीफ तऽ निश्चित रूप से हेतै। किएक तऽ अवैध के जाबे तक समाप्त कयल नहि जेतै ताबे तक वैध कुछ नहि भऽ सकैए। ओना अपने सबके विषय पर की केना विचार है से कमेंट कऽ के बतायब। जय हिंद, जय बिहार, जय मिथिला, जय मैथिली।